देसी अनडा एकर जानै नहि छै फंडा, ई छै देसी अनडा। अरे गाँव घर के लोक खाइ छै बनि जाइ छै लौंडा। अरे गाँव घर के लोक खाइ छै बनि जाइ छै लौंडा, ई छै देसी अनडा। एकर जानै नहि छै फंडा, ई छै देसी अनडा। एकर जानै नहि छै फंडा, ई छै देसी अनडा। आइ काल्हि के छाड़ा सब जे है चलानी पर के अंडा मंगा के खाइ है, ऐं ताहि दुआरे देह में जे छा से ताकत नहीं होइ है। लेकिन हम जे अंडा पाल पर के मंगबै छियै, ऐं आ देसी मुर्गी के अंडा मंगबै छै का, जखने खाइ छै छाड़ा मर्दाबा सब लवंडा भऽ जाए, नहीं तऽ मछमुंडा भऽ जाए। तें दुआरे जे है, लेकिन एकटा बात है का, वहाँ पोता के जे है गांव घर के लोग सब खा लै है आ पाइ देबे नहीं करे है। हैं? देखै छियै, देखै छियै अंडा कतने है क कतने है, सबटा उधारी लागि गेलै। सबटा उधारी लागि गेलै। आ अपने बैठे छी दोकान पर तऽ ठीक रहै है का, कोनो आदमी के सोच समझ के उधारी देली तऽ नगदे खाली बेचै छी। लेकिन हमर जे बौआ कहियो बैस रहे दोकान पर तऽ बुझियौ सबटा पूंजी के जे है उधारिये में लगा दे, उधारिये में लगा दे। आ एतने नहि, एनाहिते कहैत कहैत बुझियौ कि हमरा जे 2-3 गो बौ जे है, 3 टा बौ उड़ि गेलै, 3 टा, बुझलियै। एक बेर जे कचरी के दोकान खोलने रहियै तऽ कचरी के दोकान पर से जे मौगी उड़ि गेलै। ओहिके बाद जे है सतुआ के दोकान खोललियै, ओहो पर मौगी के बैठा देलियै, ओहो मौगी उड़ि गेलै। तकर बाद जे है तरकारी के दोकान खोलि देलियै, ओ तरकारी दोकान पर से जे मौगी जे उड़ि गेलै। आब चौथा बौ जे कऽ कऽ लेली हन, ऐं अब अंडा के दोकान खोललिए हन तऽ आब नहीं चाहे छै कि बहू के एतऽ बैठाबी, कियाकि दिन समय खराब है, कहीं ऊहो उड़ेर जा। ये आई आई अहाँ किया आयली दोकान पर? दुकान चलबेला। आई भागलहुँ की नहीं, भागलहुँ की नहीं? कहली जाओ ना, खाना पीना बन गेलै। यह दोकान चलाबे के कारण जे एमे क्या गो क्या क्या गो कांड भ गेल हमरा घर में, क्या क्या कांड भ गेल हन। तो हमरा पर विश्वास नहीं है यार। नहीं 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 नहीं, 3 टा बहू के हम गमा देलियै, लेकिन चौथा बहू के हम नहीं चाहे छी कि गमाबी। नहीं गमे, अहाँ जाओ ना, खाना पीना बना देले, खा लेबा तब चलि आयब, तब हम बैठ छी दुकान पर। आ नहीं, एहन बात नहीं, एहन बात नहीं, अहाँ जाओ, अहाँ जाओ, खा लेलहुँ तऽ आराम करू, हम दोकान बंद कऽ के अयबै दुपहरिया में, बुझली कि नहीं, आ तकर बाद जे हम खायब। ये नहीं खेबै, कुछो भऽ जायत, अहाँ की चाहै छी हम जुआने में रार भऽ जाउ? ये भऽ जाउ सबटा रार। अंडा बचल है, सबटा अंडा बचल है, पूंजी फसल एकरा बेचबै तब ना। हम बेच देबै, अहाँ जाउ ना, अहाँ जब जब अयबै अयबै तब हम बेच देबै, जाउ जाउ अहाँ जाउ। मौगी बात नहीं बुझै है का, है दोकान में मौगी भऽ के बैसबै? आँय, एक बार तऽ गलती केली कि मौगी सबके बैसेली आ तीनू उड़ि गेल। आँय? हम ने उड़ब। ओकरे कांड यहाँ या वएह कारण में अथी फंसब हम। तऽ अहाँ के कह के मतलब कि हम उड़ि जेबै? आँय, हम उड़ि जेबै, हमरा पे विश्वास नहीं अहाँ के? कोनो गारंटी नहीं मौगी सबके, कोनो गारंटी कहै नहीं छी है। हमरा एना नहीं कहू, हमरा बड़ पीत लड़ै है, घर छोड़ के भागि जाब हम। घर छोड़ के भागि जेबै? हाँ। जा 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 जा, कोला तमसा गेलियै। तो चुपचाप प्यार से कहै छी, प्यार से मानू, जाओ घर जाके खाना खा लू, हम दुकान पर बैठे छी। देखू। हाँ। से कोनो बात कहा तो ओहि बात के सीरियसली नहीं ली, बुझली? हाँ, तऽ तेनाहिते अच्छा हम- ठीक है, आओ आओ बैस कऽ जे है। हाँ, अहाँ जाओ। दोकान में बैसू, हम अबै छी खेने। जाओ। हाँ, आ कोनो छाड़ा मर्दाबा के जे है दोकान पर नहीं टपे देब। अच्छा ठीक छै, नहीं बुझली? अच्छा ठीक। डंडा लाओ, उधर से डंडा लाओ, डंडा लाओ। कियाकि छाड़ा मर्दाबा से हमरा बड़ा डर लगैत रहै है का। फुसुर फुसुर अहाँ के जे दोकान में बैस रही है हमरा बहुला, आ सठिया के किदन कहाँ पढ़ा दै है, आ उड़ारि के लऽ के भागि जाइ है। ठीक है, जाओ अहाँ जाओ। अबै छी हम। हाँ ठीक है, जाओ ना। ठीक। केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै, दोकान में बैठे, दोकान लग के कनिको ढंग है? आँय, ई सब सामान है जे बाहर में टंगतै, जेकि देखेतै धिया पुता लेतै, बिकेतै सामान बढ़िया जिका, से नहि तऽ बैठ रहे है बसाबि के दोकान में, आ दोकान चलबै, दोकान बेचऽ के ढंगे नहि है, आ दोकान करै है, बुझ हमरे नहि बैठे दै छलै ग, ओकरा से बढ़िया तऽ अपने हम बेच लेबै, अपने बेच लेबै। साल के गांव में छप छे छुंदल है तो धोलबा का के बो साला के 3-3 गो बहु अकल उलहल गेलै, लेकिन चौथो में जे केलकै, वाह एते छुंदल है, एते छुंदल है। ओकले लग जाइ छी, कनी काल बैठब, हँसी मजाक करब। देखै छियै दोकान पर अगर बुलबा हेतै तऽ सीधे चलि जेबै, आ ओकर बहू हेतै तऽ कनी काल बैठबो करब, कनी मजाको करब। अले तोरी में अकल बहुए है, अखन के जाइया ये। जा जा। अले तोरी में अपने छियै दोकान पर छै, कतऽ गेल? ओ अपने खाना खाय लए गेलखुन हँ। खाना खाय लए गेल? हूँ। कखन ये? अखन तऽ कनी काल पहिले। किया, अहाँ किया पूछि रहल छी हमर घर के बारे में? से कथी लेके, अंडा लेबै? आले अंडा तऽ लेबे तऽ कथी करबै। लेबै? अंडे लेबै कि आओर कथी लेबै? कुलकुला सब खेबै, बस भऽ गेलै। आओर तऽ कथी लिअ खेबै? ने, कहू ने कथी लायब, दै दै छी ने। आले खेबे करबै, लुकू ने, अखन एलियै हन, कनी काल बैठे दिया। ओनाहितो नीक नहि लागै छल, छौंछे बौआइ चलू गाछी बिलछी, तऽ कहलहुँ जाइ छी दोकाने पर, अंडो छप खायब आ हेतै तऽ कुलकुलो छप खायब आ ओतऽ बैठलो रहब। किया, ई बैठक के अड्डा है से आँय? आले अड्डा बैठक के अड्डा बात है। नहीं है, एगो बात कहू? की? अंडा के उठा के तऽ राखू। अलिया ने तऽ उठा के हम राखि दै छी, अलिया। हम्म। और कहू। तऽ घुसैक के बैठू ने, हमरा साइड दू। अच्छा। ओहि अथी में साइड दू ना। धू भाई, इएह दुआरे हम नहि आबैत रहै छी, इएह दुआरे। बुलबो नहि तऽ हमरा खलोच जकाँ बात कऽ ले है, ओकरा लग तऽ हम टिकियो नहि चाहै छी। की बात? एकेटा बुढ़बा तऽ अहाँ छी जे अहाँ लग कनि बैठो रहै छी, बुलबा तऽ छापे ने हमरा छोहाइया। किया नहि सुहाय है ये? एक नंबर के हलामी है बुलबा। बढ़िया कोई एहन हाँ। बात कहबै? चोटा कमीना है। कोई दवाई के दवाई आइयो, एहन बात कहबै? देखियौ, अहाँके छै तें अहाँके बुला लागत। की लेबी लो? कथी हाँ। लेबै? ई वाला लेबी? ओ दऽ दियौ फाड़ि के। दऽ ये दियौ, दऽ दियौ। ले चला, जो जो जो, पाँच गो ना। हम्म हम्म। छः गो लो, एगो रुपया लऽ जइया बाद में। जो देखियौ, हमरा बात? बैठते मातल एगो गाहक चलि आयल आँय। यो बहुते अबै है, अहाँके बैठते मात्र नहि एलै, बहुते भरि दिन ग्राहक आबिते रहै, तऽ कथी? ए हमरा तऽ पूजा कऽ लेके चाही अहाँके। से किया? ए छे किया, देखलियै नहि कते देल छै बैठल है, 5 रुपया के बहिनी नहि भेल है। दूर जाओ, जखन से हमर घर लागल तखन से 50 रुपया के बेच लेलियै हम। एगो बात कहू? की? बुरा नहि ने लागत अहाँके? नहि, बुरा किया लगतै? आब अहाँ धिया पुता भेलो तऽ बुरा किया लगतै अहाँके बात के? धिया पुता बात के बुरा मानबै तब तऽ भेल ले। बोलू भाई, हम बहुत दिन से मन में उछलै छल एगो बात, कहै छलू आइ बता दिए, काल्हि बता दिए, लेकिन नहि बता पाबै छलू। कोन बात? बुलबा लाइक के नहि बता पाबै छलू, किया तऽ बुलबा लग अहाँ हटि के लबे नहि जल्दी कऽ लै छियै आ की अकेला कहै मे छी, अहाँ मन मिलबे नहि। कहि जाइ, हरदम पीछे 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 पीछे, कतौ ने बाहर निकल दैय। दुकान पर कतौ जबरदस्ती करै छी तब जाके बैठत यहाँ 10 मिनट। उएह ने। हम्म। ए ये। की? अहाँके तऽ अपने सोचबाक चाही। हम्म। आँय छे, ओहन बुल ठेल अहाँ कहाँ जौ जल जुआन, ओकरा में कहाँ मेच खाइ छी अहाँ ये? तऽ की करियै, छोड़ि कऽ भागि जाइ? धुन, ओकला एहन एहन आदमी तऽ भाइ अहाँके पाछे तऽ हजारो पड़ल रहत। से बात तऽ सही कहै छी। अहाँके छे चाही हमला छन छन, हँ। अहाँ तऽ धिया पुता छियै, तऽ अहाँ सन सिया खती कऽ करबै लऽ कऽ हम? धुलबा, केहन बात बाजे है के भाग। अले धिया पुता ओन्ना देखाई में दै छी। नहि तऽ। लेकिन छब छिच्चे हम एकदम भलपुल छियै। हँ। हाँ। भरपूर छी। एकदम। बकवास कनि कम करू। कहू कथी लेब, जल्दी दै छी। धू। उसनल लेब अंडा कि तरल लेब? कथी लेब, कि कच्चा लेब, कहू कि? अले कुरकुरे? तललो कुरकुरे? खेबै, तललो खेबै, उछनलो खेबै आ कच्चो खा लेबै। तऽ कहू, कए गो तरि दू? अभी लहै दियौ ना। बुझक। अरे जब जेबै तब ने लऽ के जेबै। तऽ कखन जेबै? एगो बात कहू? की बात? अहाँ बुलबा के किया ने छोड़ि दै छी? केना छोड़ि दियै? है। फेर बुढ़ा के छोड़ि कऽ हम कतऽ जेबै? अहाँके जिंदगी खराब भऽ जायत। बुलबा के कै दिन का जिंदगी है? आँय, कै दिन का जिंदगी है? 2 दिन का मेहमान छै ओ। भेलै आब पाकल आम, पाकल आम। तऽ कथी करियै? गाछ में जेना पाकल आम जे पाकि जाइ है तऽ ओकरा कोई गारंटी रहै है कखन गिल पलतै, नहि गिल पलतै? कचके आमके गारंटियो रहै छै, हँ, पकतै तब गिलतै, लेकिन पाकल आमके कोनो गारंटी नहि। ताहि दुआरे कहलहुँ, बुलबा कहिया मलत, नहि मलत, आ मरि गेलाके बाद अहाँ जुआनिएमे विधवा भऽ जायब ये। आँय, तऽ विधवा नीक लागत जुआनीमे जे लबै? केना नीक लगतै? कखनो कखनो मन करैत रहैया एहि बुढ़बा के छोड़ि कऽ भागि जाउ कतौ दूर। धूल, अरे भाग किया तऽ हमला छथि, भागबै? अहाँ साथे? हँ ये। दूर जाउ। हे तऽ धिया पुता छियै। बाबू के भोचका ले उहा में अहाँ के हम गुजल काटि लेब। भुसकार में? हाँ तऽ। हमर गुजर? हाँ तऽ हल की। भगली के? ए बोला बिछा के ये ओते ले जेबै, बापो के ने पता चल देबै। हाँ तऽ बुलवा कतऽ छै बुझत? मोर बुढ़वा देखते तऽ हमरा मारि देत। जाउ आइ होइले से अहाँ बेकार में देखला तऽ अहाँके चढ़ छोड़ि के मारि लगत। देखी तऽ कते सुंदर गर्मी है। बड लगे हे, पंखो नहि लगा देने दुकान में, देखने छियै? कहै छी अहाँ झूठो में गलमी में अफुआइ छी। आँय, ओइ माय, हमरा जे ओइ कहितू माय। एते खाल में तऽ बेना डोला देल लैतू। आँय, आ बुलबा छाते एक एको लती बेना डोलबै में नीक लागैत हैत? कते नीक आनंद आबि रहल है। ठंडा ठंडा हवा है ना? हवा कुल कुल एसीओ के फेल कर। गुलाबी तोहली गाली गोलिया कल बादल कई बबाल, गुलाबी जोर से, तोहली जोर से, जोर से। गाली गोलिया कल बादल कई बबाल। हाँ। एखन खेलाइ छी अहाँ ये? अहूँ कम छी? खेला करा छी अहाँ? अहूँ तऽ बेची छी। छटल छी अहाँ। अहाँ तऽ अपने छी छटल। यहाँ के हम छी छटल छियै? हाँ तऽ आओर की। की खाना पीना खा ले। देबौ ना गे गुलिया, बिनिया दोलाई देबौ ना, बिनिया दोलाई देबौ ना गे गुलिया, बिनिया दोलाई देबौ ना। की तोला की तोला ठंडा ठंडा हवा हम देबौ, बिनिया दोलाई देबौ ना गे, ठंडा ठंडा हवा हम तोला देबौ, बिनिया दोलाई देबौ ना। ए सरवा कहीं करे बऊ, हमारा बेनिया तू दो डोलेभी रे, तू डोलेभी? आय आहि रे बाप, यह छोड़बा उ चक्का सब जे है बऊ लगा के बैस जाय है। अब बऊ हमर जे दोसर छा संगे हमर दवा संगे उड़हर जाय है का? हैं, आया क्या करे, क्या कर कोई दोकान बैठला, के कर दो? हम ने कहलियै। गे तू तो बजबो नहीं कर। तोरा हम तखने मना करै छलियौ। हे हे हे। पकड़ पकड़ सरवा, मार डंटा से का फाड़ के फाड़ देबौ हम, आ टंगरी के फोड़ देबौ। यह छड़ा सबिया के हमरा बहु के बसा दै है किनु कहाँ कह कह का हैं। की की करै छियै? हाथ से बेहाथ भऽ जाइ है। बुझक एकटा धिया पुता के पीछ लेबै। देखै छै, देखै छै डंटा के हुरट मुंह में खोचारि देबौ हम सीधे। हमरा किया? आँय, तखने मना करै छलै कि दोकान पर तू नहि बैठ। आँय, कहियै, कोइ छा दुकान मौगी के देखै छा मर्दबा तऽ सैड के चलि अबै तो का। कोई दुकान पर जेतै हम भगा देबै। अगर एना भगेबै तऽ कोन गाँव कोन दुकान पर टिकतै? चल तऽ उठा। नहीं। जो अंगना। नहीं। तोरा दुकान पर नहीं बैठे के है। हम बैठ- दिन समय खराब है, हम ही बुढ़वा भ के बैठब, तू नहीं बैठ, जो अंगना घर के काम कर का। बैठे तू ना। नहीं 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 नहीं, ओनाहितो लोग सब कहलकै हन कि घर के इज्जत के घरे में रखे के चाही। अब रोड पर आके बैठा देबै तऽ ओहिना बहस जाइ है। चल निकल, जो घर घर जो। कोठी में बंद कर देने तू हमरा, नीक रहत कोठी में। घर में जाओ, घर में उ सब बात हम नहीं सुनै छी का, दुकान हम अपने चलाब। ठीक है, जाके कोठी में बंद हो जाओ ना। क्या गो अंडा बेचले हैं तू? हैं, क्या गो बेचले हैं? अबे कोई नहीं तो कथी बेचबै, कथी बेचबै? हैं, तो जो जो घर में बैठल रही जो। कला घरे में जाओ। बाप रे बाप, हैं, हम रहू। कहली जे अपने अपने रहू, करबो नहीं करब, घरो में नहीं हम। चान चान नहीं उड़ चान चान, नीक बात करे तो खराब लगै है का? हैं, बुझियो, हैं, नीक बात करे तो खराब लगै है का? दुकान पर जे मौगी सबके नहीं बैठे के चाही, दिन समय खराब है का। देखलियो छोड़ा के भेजलियै से उ सी नंबर के छट्टर है का, सी नंबर के छट्टर छाड़ा है। एक नंबर के मर्दबा सब के बजर खसुआ बुढ़बा बुढ़ोरा के कने तन कतौ ने हमरा चैन से रह दे, ने केकरो से बातचीत कर दे, ने कुछो। जतऽ जाओ त पीछे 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 पीछे, मन हमरा बुझ अहाँ घर आ ये हमरा आबै से पहिले अहाँ हमरा घर चलि जाय। अरे कखनी से नहीं अहाँके हम इंतजार करै छी, लेकिन अहें आबै में देरी कऽ देलियै। अहाँ हमर इंतजार किया करै छलियै? अरे देखू, अधूरा कहि दै छी अहाँके, हमरा से दूर रहल करू तऽ हमर घर लग थकुचि देत अहाँके। सुना। कपार सुनू। ये कथी? कहलहुँ ओतुका बात अधूरे रहि गेल छलै, ताहि दुआरे चाहलियै पूरा कऽ दियै। अच्छा। की मन में हमरा की चाहै छी, मारि खिबै ला? आँय? अरे चाहै छी कथी, मारि खाओ? अरे मारि खिबै लए अहाँके कहाँ चाहै छी, बुझलहुँ? अहाँके तऽ अहाँ चाहै छी हमर हमर हाथ हमेशा हमर के हमर हमर हाथ छोड़ू, बक मन तऽ करे। अहाँके हमरा तऽ हम परेशान नहि हमेशा करू। हमेशा के लिए एतऽ से कहै छी चलू। हाँ हाँ। हाँ जावे ला से ताकि रोड पर हम बौआओ है ना। अरे रोड पर किया बौएबे? कह दै छी हट जान तऽ चूड़ी में मुड़ी घुसा देब। बुझा। अहाँ ने हाथ धो के हमर पीछे किया पड़ल छी? किया पड़ल छी? अहाँ बहुते सुंदर लागै छियै। तऽ सुंदर छी तऽ की करू, मुँह में करखा पोति कऽ घुमू? अरे केल खा के कोया पोतै ले आय धुल जाओ। की कहू ना, ये सुनै छी कान के पर्दा खुलल है। कहलहुँ बुलबा छापल कहियो ने छक मनोरथ पुला हैत। तऽ की करिए, बदले वाला है, बदल दिए। अरे तऽ बदले वाला है ने, लोक सब क्या क्या गो शादी बियाह करे, अहाँ दूगो ने कऽ सकै छी? आँय? करबो करबे दोसर बियाह तऽ मर्दवा ताकि कऽ हमरा मारि देतै, मारि देतै हमरा। अरे मर्द तीन तीन गो बहू भागले भागले आ ओकरा कहाँ तकलकै? हम नहि भागि सकै छी, हम नहि छी दोसर जिका, दोसर जिका नहि छी हम। हमरा दिमाग नहि खराब कर, हट जाइ छी, पानि लबेला। हाँ। पानि लबेला जाइ छी, पानि छोड़ू ना। भरबे करब। एलिया। गजमिया गई, ये की बात है, की अहाँ बात तऽ है? एकदम ब्यूटीफुल लागै छियै, तैयो अहाँके हम पाछे छी पलक आ तकर बाद अहाँ मोजल नहि दै छी हमरा। अच्छा, तऽ की करू, अहाँ कहै की छियै? कहै तऽ इएह छी। हम्म, अले हमरा बाबू के हम्म, दू दू गो बथानी छै। हाँ। हाँ। भुसकार में हम रहबै। ये दू दू गो बथानी छै तऽ भुचकाल में अहाँके के कहलक रहै? अहाँ तऽ कहै छलहुँ तखनी खुमा। अले तखनी कहलियै छै छोलू ना, तखनी तऽ बात छलू बात में ना कहि तऽ हम देलियै। लोग छलू ना, छलू ना, छलू हम लोग। केना छोड़ि दियै? हे मन नहि होइया अहाँके छोड़ि के। अच्छा। जाउ कतौ। तऽ चलू, हमरा लऽ कऽ चलू। चल भाई। चलू। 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 तऽ डोल कतऽ लऽ जेबै? डोल में डूबि कऽ मरि जेबै। हे बतिये भऽ गेलू अहाँ। ठीक है, चलू चलू। चलू तऽ। आउ। अहाँके हम घुमा हाँ हाँ, चलू ना। बढ़िया।